नमस्कार, समदिया डॉट कॉम देख रहल छी अपने। हम छी अक्षय। एखन एकटा दुखद खबर सोझा आबि रहल अछि। मैथिली साहित्य के एकटा प्रमुख स्तंभ आ साहित्य अकादमी पुरस्कार से सम्मानित साहित्यकार श्याम दरिहरे 67 वर्षक अवस्था में बीतल राति महायात्रा पर निकलि गेला। श्री दरिहरे एखन वृंदावन में छलाह आ निधनक कारण ब्रेन हेमरेज अर्थात मस्तिष्क आघात बताओल जा रहल अछि। जनतब दी जे मधुबनी जिलाक बेनीपट्टी प्रखंड क्षेत्राधीन बड़हा गामक श्री श्याम दरिहरेक मूल नाम श्याम चंद्र झा छल, जे झारखंड सरकार में डिविजनल कमांडेंट पद सँ सेवानिवृत्त भ अनवरत साहित्य सेवा में सक्रिय छलाह। श्री दरिहरे के वर्ष 2013 में कथा संग्रह सरसों में भूत लेल किरण पुरस्कार तो ओतहि चर्चित कथा संग्रह बड़की काकी @hotmail.com लेल वर्ष 2015 में तिरहुत साहित्य सम्मान आ वर्ष 2016 में साहित्य अकादमी पुरस्कार भेटल छल। एकर अतिरिक्त श्याम दरिहरेक मैथिली उपन्यास घुड़ियाओ मान्या, जगत सब सपना आ हमर जन्म किया भेलै हो रामा, कविता संग्रह क्षमा करब हे विद्यापति सहित 6 गोट पोथी प्रकाशित छनि। तो ओतहि एकटा उपन्यास न जायते म्रियते वा प्रकाशाधीन। एकर अतिरिक्त दरिहरे जी के हिंदी में सेहो पोथी सब प्रकाशित छनि। मैथिली साहित्यक एहि सशक्त हस्ताक्षरक निधन सँ साहित्य जगत में शोकक लहर पसरि गेल अछि। समदिया डॉट कॉम परिवार सेहो मैथिलीक एहि विशिष्ट स्रष्टाक प्रति भावभीनी श्रद्धांजलि अर्पित करैत अछि।